समस्त मिथिला आओर यूपी वासीके छठि शुभकामना अछि। आइ सँझुका अर्घ अछि आओर आस करब कि अहाँ सब गोटे बढ़िआँ हैब। आओर हमसब अखन घाट पर आबि गेल छी घाट बनबै लए। घाट फाइनली लगभगमे तैयार भऽ गेल यऽ हमरा सबके बनिके। आब केरा गाछ 2-4 टा आनिके घाट पर लगायब, कियाकि शुद्ध होइ छै केरा गाछ। आओर देखियौ लाइटिंगके व्यवस्था देखबै छी, पूरा लाइटिंग लागि गेल छै। ओ दिन या अखन पता नहि फाइनली चलैए। हमरा सबके घाट भेल, देखियौ कतौ ई मतलब रहै छथिन विदेशोमे किया नहि रहै छथि, लेकिन ओ छठिमे आबि जाइ छथिन। छठिसँ हिनका बड्ड लगाव छनि। एहिबेर तऽ शायद कार से एलखिन, बाइ कार से। छठिमे अहाँ कतौ रहै छियै भाई, तऽ आबिए जाइ छियै ने? एना जरूरी छै ने, मेन त्योहार छै छठि अपना आरके, तऽ एहिमे तऽ अयबाक जरूरी छै। इहो अयला हन छठिमे, इहो आबि जाइ छथि। केरा गाछी आइए बाड़ी में की अहाँ तऽ अहाँके पानिमे खड़ा हेबै अबरी? हाँ हाँ, एहि पानिमे खड़ा छियै। फास्टिंगमे छथि भाईजी। ई सब सफाई सब करबाउ। भैया देखियौ, चूना मंगवाओ। छोटू चूना छोटू साफ कऽ रहल अछि। चूना मंगवाओ, 2 बोरा चूना के। विक्रमो पटनामे रहै छथि, छठिमे सब साल आबि जाइ छथि। चाहे पानि हे, बिहाड़ि हे, पत्थर किया ने पाथर खसैत रहै, लेकिन छठिमे अबै छथिन सब बेर। आ छोटू बड्ड मेहनत करै छथि घाट बनबैमे। हमसब आब कम करऽ लगलहुँ, कियाकि कनेक अवस्था भऽ गेल। आ देखियौ आब ई पानिमे 2 गो लड़काके घुसबै छी। आ ई पानिमे ओकरा ई जे लीड तीर छै पहिले केला सबटा गाछ साफ आनल कऽ जेतै। हँ, केला गाछ जेबै बाड़ी दुआरी आनै ले। केला गाछ, केला गाछ मंगवाबै छियै, तकर बाद घुसि के साफ पानि में जाके घुस घुस के निकालहक ने कि अब क्या टाइम केरा लगे गाछ आनि दै छियै पहिले केरा गाछ। 10टा केला गाछ लगबै छियै, तकर बाद जे छै से सफाइ सुथरा सब हेतै, तकर बाद फेर चूना पानिमे देबै। आओर 2टा चूना मंगबै छियै बोरा, ओकर बाद डालि के पूरा ओतऽ से घर मंदिर तक दियौ पूरा। ठीक छै। हाथे बान्हि देलकै। कहियो कनि साफ सुथरा करतै। रंगोली से बनबै के छै। रंगोलियो बनतै? हाँ, रंगोलियो तऽ रंगोली बनतै। के लेल कुछ मंगेबै अबीर या मंगेलिए, मंगेलिए हन, अबीर से मंगेलिए। आबि गेल छै? हाँ हाँ, आबि गेल छै। आईफोन देखिए, आईफोन वीडियो। चल चल, वीडियो हम वीडियो लै छियै। ब्लॉग्स बनि रहल छै। चैनल छै इनका। हाय हेलो, चल चल भाई, आईफोन पे फोटो खींच देंगे। सूरज देवता के हाथ उठि रहल छनि। आब देखियौ सब गोटे कते धूमधाम से छठि मना रहल छथि और छठि के बहुत दिन से इंतजार छलै। देखियौ आब हम सब गोटे अपन अपन घर जा रहल छी। केरा घौर और जे सामग्री होइ छै छठि महारानी के ई लऽ के और सुबह के अहाँ सबके दृश्य देखायब।